नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। और भेंट घाटक जे हमरा सभक कार्यक्रम अइ ओहिमे एकटा आइ अति विशिष्ट व्यक्तित्वके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अयलहुँ हेँ। मिथिला मैथिलीमे जे हिनकर जे देन छनि और देनसँ बेसी हिनकर जे लड़ाइ छनि ओ निश्चित रूपसँ मैथिलीके वैश्विक बनेबाक लेल या मैथिलीके स्थापित करबाक लेल सर जमीनपर बहुत बेसी हिनकर योगदान रहलनि हेँ। प्रोफेसर डॉक्टर नारायण झा आइ हमरा सभक संग छथि। सम्प्रति एखन विभागाध्यक्ष छथि मैथिलीक सी एम साइंस कॉलेजमे। सर, बहुत बहुत अहाँके स्वागत अइ, बहुत बहुत अभिनंदन करै छी। अहूँके स्वागत, अहूँके अभिनंदन। तऽ हमरा लगैए जे आइ ललित आओर नारायण दुनू मिल कऽ जे छै से आइ हमसभ ललित नारायण भेलहुँ हेँ। बहुत रास काज हमरा सबके सङ्गे करबाके। परिचयके कोनो मोहताज नहि छै अहाँके, कारण हिनकर जे परिचय छनि एहिमे ई कहि सकै छी जे सैकड़ोके संख्यामे मैथिलीसँ B P S C, U P S C हिनकर छात्रसभ, हिनकर धियापुतासभ, कारण जे छै से गुरुके सेहो पिते तुल्य मानल जाइ छै अपना सभक ओहिठाम, तऽ ताहिमे हिनकर बच्चासभ प्रतिवर्ष प्रत्येक वर्ष कम्पीट करै छथिन। आओर लड़ाइ मैथिलीके लेल केहन छै, कहियासँ भेलै, की की भेलै, तमाम चीजपर हमरा सब बातचीत करब। लेकिन सबसँ पहिले सर शुरुआत करैत ताहिके बाद हमसब B P S C, U P S C पर आयब। लेकिन हमरा सब चली 92 दिस। सत्ता परिवर्तन होइ छै 90मे, लालू यादव सत्तामे अबै छथि आओर मैथिलीके जे छै से हटा देल जाइ छै। ओहिठामसँ एकर शुरुआत केना देखै छियै अपने, की की भेलै आओर केहन संघर्ष रहलै? 27 फरवरी 1992के लालू प्रसादके मंत्रिमंडलक द्वारा ई निर्णय लेल गेल कि मैथिली वैकल्पिक विषय जे बिहार लोक सेवा आयोगमे अछि तकरा हटाओल जाय। मैथिली बी पी एस सी मे केदार पाण्डे, स्वर्गीय केदार पाण्डेके मंत्रिमण्डलसँ 1972मे सम्मिलित भेल छल। मैथिलीके सङ्गे एकटा सौभाग्य इहो रहल अछि जे मैथिलीके प्रतिष्ठापित मिथिलासँ बाहरके लोग गैर मैथिली भाषी केलनि, जाहिमे स्वर्गीय केदार पाण्डेके हम नाम लेबय चाहब। स्वर्गीय केदार पाण्डेके कालखण्डमे 1972मे मैथिली बिहार लोक सेवा आयोगके वैकल्पिक विषय बनल आ ठीक 20 वर्षक बाद जहन लालू प्रसाद यादव सत्तासीन भेला 1990मे, तो 27 फरवरी 1992के ओ हटेलनि आ एकटा बड़ा टुटपुजिया आधारपर एकटा राकेश कुमार बनाम बिहार सरकारके केस भेलै माननीय पटना उच्च न्यायालयमे। आ ओकरे ओ पुछलखिन जे मैथिली बी पी एस सी मे अछि तऽ हमर भोजपुरी किएक नहि, आ भोजपुरी नहि रहत तऽ तहन मैथिलियोके हटाओल जाय। याचिकाके मूल बिन्दु इएह छलै। ओहि याचिकापर कोनो निर्णय नहि भेल छलै, मुदा ओकरा आधार बनाकऽ माननीय लालू प्रसाद 27 फरवरी 1992के हटा देलनि। एकर बाद मिथिलामे एकटा आक्रोश उपजलैक। ओहि आक्रोशमे एकटा हमहूँ छोट सनक पात्र बनलहुँ। हम ओहि समयमे पटना विश्वविद्यालयके बड़ा प्रतिष्ठित छात्रावास अछि पी जी हॉस्टल रानीघाट, ओहि समयमे हम ओहि हॉस्टलमे रहैत छलहुँ आ ओतहिसँ हमहूँ मैथिली आन्दोलनमे कुदलहुँ। पटना विश्वविद्यालयमे छात्र सबके एकत्रित कऽ के, मुदा ओहि आन्दोलनमे एकटा सबसँ पैघ बात रहलै जे सब वर्गक समर्थन भेटलैक। हँ, किछु जातिगत आधारपर लोक बँटल रहलैक, जे समर्थन भेटक चाही जिनका मैथिलीसँ बहुत लाभ भेट रहल छैक। कोनो हमरा ई कहैमे कनेको हिचक नहि अछि जे आइके दिन मैथिलीसँ गैर ब्राह्मण बेसी लाभ लऽ रहल छथि। लेबोके चाही, हुनको भाषा छियैक, जहिना ब्राह्मणके तहिना हुनको भाषा छियैक। मुदा जखन लालू प्रसाद ई कहलखिन जे यह ब्राह्मणों की भाषा है, तऽ किछु लोक जरूर बँटलखिन। मुदा हमसब पटना विश्वविद्यालयमे एकटा नीक आन्दोलन ठाढ़ केलहुँ। बादमे दरभङ्गासँ, मधुबनीसँ तारा बाबू बहुत सहयोग ओहि समयमे कयलनि आ पटना विश्वविद्यालयके विशेष रूपसँ doctor Amresh Pathak, professor Anand Mishra, Lekhnath Mishra, doctor Lekhnath Mishra, doctor Chandradhar Jha आ एकटा नाम महिलामे हम बेर बेर लेब, प्रोफेसर इंदिरा झा। एहि तरहसँ शिक्षक वर्ग आ रङ्गकर्मी सब, भङ्गिमा, अरिपन, जे कलाकार सब छथि से सब 27 मार्च 1992के एकटा भव्य प्रदर्शन निकलल। गाँधी मैदानसँ हमसब प्रदर्शन प्रारम्भ केलहुँ, जाहिमे मिथिलाके कोन कोनसँ लोक अयलाह। विद्यापति सेवा संस्थानके ओहि समयमे नीक सहयोग रहलनि। 4 बससँ बैजू बाबू बहुत गोटा गेला एहिठामसँ, मुजफ्फरपुरसँ देवेंद्र बाबू आ किछु संगठनसँ, भागलपुरसँ, मधुबनीसँ, मधुबनीसँ तऽ बहुत संख्यामे लोक गेला। आ एहन ओ भव्य प्रदर्शन छलै जे गाँधी मैदानसँ जतेक नाटकर्मी सब रहथिन से नाटक खेलाइत जाइत रहथिन, गीत गाबैवाली सब जे रहथिन से गीत गबैत गेलखिन। मिथिलाके जे संस्कृति, संस्कार, परम्परा, बौद्धिक स्तर पर जे मिथिला अपन उत्कर्षमे रहल यऽ, सब तरहके प्रदर्शन भेलैक आ मैथिली भाषाके प्रति एकटा जे प्रतिबद्धता जगलैक, हमरा ओ नीक लागल छल। हम तऽ एकटा छोट सनक पात्रके रूपमे रही। एकर बाद हम 27 फरवरी 1992के हटाओल गेलैक आ मार्चके पहिल सप्ताहमे हम याचिकाकर्ता बनि गेलहुँ। हम केस केलहुँ माननीय पटना उच्च न्यायालयमे। ईश्वरके एहन कृपा, माँ मैथिलीके एहन कृपा, रवि एस धवन माननीय मुख्य न्यायाधीशके बेंचसँ मैथिलीके पक्षमे निर्णय भेल जे मैथिली सम्मिलित रहत। एकर विरुद्ध बिहार सरकार एस एल पी मे माननीय सुप्रीम कोर्ट चल गेलाह। ओहि एस एल पी के माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जखन 2005 मे सत्तासीन भेला आ 2007 मे ओहि एस एल पी के वापस लऽ के ओहिमे चेतना समिति सब जाकऽ सबगोटा हुनकासँ भेँट केलकनि। ओ नीक पहल रहलै चेतना समितिके आ ओहि आन्दोलनमे चेतना समितिके बहुत पैघ भूमिका छलै। बहुत सुन्दर बात कहलियै जे 92सँ जकर शुरुआत भेलै 2007मे आबिकऽ ओकरा सरकार वापिस लेलकै। एकटा सरकार प्रतिबन्ध लगेलकै, दोसर सरकार जे छै से ओकरा वापिस लेलकै। एहि बीचमे ई भेलै जे अहाँ सबके हाईकोर्टसँ जीत भेल, तकरा बाद सरकार एस एल पी लऽ कऽ जे छै से सुप्रीम कोर्ट मूव केलकै, पिटिशन सुप्रीम कोर्टमे मूव केलकै। तऽ एहि बीचमे अहाँ पिटिशनर भेलहुँ, वकील अहाँके तारा बाबू भेला, अगर हम सही छी तऽ। आओर अपने जेना बातचीतमे कहने रही चन्दा सेहो जुटाबऽ पड़ै छलै, जे एतेक कोनो पैसा नहि छलै, अहूँ सब आन्दोलनी सब छलहुँ हेँ, तऽ ओ कनेक हम जानऽ चाहब जे आखिर एखुनका जे बच्चा सब जिनका लेल मार्ग प्रशस्त भऽ गेल छनि, जिनका बहुत सहजतासँ सब किछु भेट रहल छनि, तऽ ओ केहन समय छलै चन्दा माँगि कऽ केस लड़नाइ या फेर एहन तरहक जे चीज छलै, एक तरफ आन्दोलन भऽ रहल छलै, दोसर दिस एकटा पिटिशनर जे स्वयं लड़ि रहल छलाह, तऽ कनि हम ओकरा विषयमे सेहो जानऽ चाहबै। हम ओहि संस्मरणमे जाकऽ कहि रहल छी अपनेके, हमरा सङ्गे जे सहयोगी लोकनि किछु छलाह बड़ा सेनानी बनिके, इन्दुधर झा जे एखन ललित नारायण कॉलेज मुजफ्फरपुरमे छथि विभागाध्यक्ष, फूलो पासवान, आ एक व्यक्ति डॉक्टर अशोक कुमार मेहता जे एखन सम्प्रति परीक्षा नियंत्रक ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे छथि, रघुनंदन यादव, एहन रास बहुत एहन नाम सब अछि, रमन जी, धीरू जी, 20-22 टा हमसब एहन सेनानी छलहुँ जे ओहि दू मने मार्चमे केस भेलै, साइकिल लऽ लऽ कऽ हमसब डेरे डेरे चन्दा सबसँ सहयोग राशि मनी, कतहु 11, ओहि समयमे 11 टका, 21 टका, 51 टका प्रायः इएह भेटय। एक व्यक्तिके नाम हम नहि बिसरय चाहै छी, श्री बिल्लट पासवान विहंगम, हुनका ओ राज्यमंत्री रहथि, ओहिठाम गेलहुँ, बड़ा हकासल पियासल पानि तानि पिएलथि हमरा सबके, बेलक शरबत पिएलनि आ 500 टका देलनि। आ एक प्रोफेसर इन्दिरा झा जे एखन द्वारका कॉलेजमे छथिन, बिहार स्टोर किताबके हुनकर एकटा प्रतिष्ठित मैथिली आर आन आन विषयके किताब सब रहै छनि, तकरो कतहुसँ सञ्चालिकाके रूपमे छथि। तऽ हुनका लग गेलियनि तऽ ओहो हमरा 500 टाका देलनि। ओ दू व्यक्तिके जो 5500 टाका यऽ से जेना निस हँ जेना निष्प्राणके प्राण देल दऽ देल जाय। तऽ ओहि सब क्रममे हम जुटाकऽ चितरञ्जन बाबू तारा बाबूके जूनियर रहथिन, हुनकेसँ भेँट केलहुँ कदम कुआँमे। हुनका बजाबते हमसब फी देलियनि, हमर केस लड़ला। मुदा एक व्यक्ति एहन छै जिनकर नाम लेब, सतीश झा, जे पटना माननीय पटना उच्च न्यायालयमे अधिवक्ता छथि, ओ एको टका हमरा सबसँ नहि लेलथि कहियो नहि, मुदा बहस सब दिना ओ केलथि आ एपियर रहला, तारा बाबूके सङ्गे ओ एपियर रहला। आ एहि तरहसँ हमसब केस लड़लहुँ। सुप्रीम कोर्टमे जखन एस एल पी के हमरा नोटिस आयल, जखन हम ओहिठाम गेलहुँ, हुनकर नाम कने हम विस्मृत कऽ रहल छी, मुदा जयदेव बाबूके सम्प्रति ओ लड़का रहथिन, उपेन्द्रनाथ झा व्यास, ई दू तीन गोटाके लड़का हमरा ओहिठाम किछु मदद केलनि निस्वार्थ भावनासँ मैथिलीके नामपर। मुदा हम ई बात खुलिकऽ कहऽ चाहब जे ओहि समयमे मैथिलीके लेल जे समाजमे एकटा जागृति हेबाक चाही मैथिलीके संघर्षके लेल, से हमसब बटल छलहुँ, एहिमे कतहु दू मत नहि। जे ई कहिकऽ कहल जे लालू प्रसाद जी जे कहलखिन से कनेक कनेक ओ भ्रम हमरा समाजोमे रहल, ताहिसँ कनेक हमर आन्दोलन जरूर कमजोर पड़ल। मुदा सबठाम ई होइत रहलै ई संघर्ष, आ तकर प्रतिफल भेलै जे माननीय प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी जखन प्रधानमंत्री भेला तऽ बहुत पैघ ओ कृत कऽ देलखिन मैथिली भाषाके लेल। आ 92 संविधान संशोधन कऽ, जाहि संविधान संशोधनके लेल 2/3 चाही, ओहिमे सब पार्टीके समर्थन रहलैक। मुदा ओतौ माननीय लालू प्रसाद जी कनेक ठाढ़ भेलखिन, लेकिन हुनको बैसय पड़लै आ समर्थन बादमे ओहो हाउसमे केलखिन। बहुत सुन्दर। जे सामान्य वर्गक जे आरक्षण छलै तहोमे उएह टा टाँग अड़ेने छलखिन, हुनके पार्टी टाँग अड़ेने छलनि। अस्तु, हमरा अपने सबके बड़ा नीक लागल हैत जे कारण एते विस्तारसँ जे की की भेलै नहि भेलै, जे लड़ाइ छलै मैथिलीके पुनः दर्जा दिएबाक लेल, तऽ हमरा बहुत दिनसँ इच्छा छलए जे हम दुनू गोटा बैसी, बातचीत करी आओर आगाँ सेहो बहुत रास काज करब। कारण एहि दुआरे जे हमरा बहुत रास लोक कॉल मैसेज करै छथि जे भाइजी बी पी एस सी करबाक अइ, आर्थिक रूपसँ बहुत समृद्ध नहि छी, सिलेबस नहि भेटै छै। बहुत गोटाके हम सर लग पठेबो केलियनि हेँ, सर गाइड करै छथिन समय दर समय आओर आगाँ वचन सेहो देने छथि जे हमसभ, खैर ओहिपर तऽ हमसभ बातचीत बादमे करब। लेकिन आब जे छै से अपने भारत रत्न पंडित अटल बिहारी वाजपेयीके, स्वर्गीय पंडित अटल बिहारी वाजपेयी जीके नाम लेलियनि हेँ, तऽ आब हुनकर जे कृत्य छनि ओहि कृत्यके प्रतिफल छै जे आइ सैकड़ोके संख्यामे बी पी एस सी भऽ रहल छै, यू पी एस सी भऽ रहल छै, एहन एहन तरहक चीज। तऽ ओहिमे की केना छै, कतेक मतलब मैथिलीके जे रुझान छै आओर एम्हर डिस्टेंससँ मिथिला यूनिवर्सिटीमे एहिबेर मैथिली शुरू भेलै, सम्प्रति अपनेके सान्निध्यमे हमहूँ छात्र छी आओर अपने कहलहुँ 96 गोटा एहिमे एडमिशन लऽ लेलखिन प्रथम वर्ष। तऽ B P S C U P S C मे केहन रुझान मैथिलीके छै आओर जे बच्चा सब पास कऽ रहल छथि आगाँके लेल ओ की सोचि रहल छलखिन, हुनका केहन मोनमे केहन महत्वाकांक्षा छनि जे काल्हि कनि हम मैथिलीके लेल की करबै नहि करबै, से कनिक हम एकरति, चूँकि अहाँ दिन राति एतबे काज करै छी, हुनकर सभक गुरु छियनि, हमरो गुरु छी, तऽ हम एहिमे कनि एकरति जे छै से जानऽ चाहब अहाँके विचार। मैथिली वैकल्पिक विषयके रूपमे यू पी एस सी मे 500 अङ्कक अछि आ बी पी एस सी मे एखन वर्तमानमे 300 अङ्कक एकटा ऑप्शनल भऽ गेलै। पहिने यू पी एस सी मे 2 ऑप्शनल छलैक तऽ 600के छलैक, आब एकटा ऑप्शनल भऽ गेलै तऽ 500के। आ बी पी एस सी मे 400के छलै 2टा पेपर मैथिली, मने 2टा ऑप्शनल बी पी एस सी ओ मे पहिने छलै, मुदा आब एकटा ऑप्शनल भऽ गेलै तऽ 300के मैथिली छै बी पी एस सी मे। 300 नम्बर कोनो प्रतियोगिता परीक्षाके लेल बहुत महत्वपूर्ण मानल जाइ छै। मुदा मिथिलाके लोक मैथिली भाषी एखनो एहि महत्वके हमरा बुझलासँ ठीकसँ बुझै नहि छथिन आ जे बुझै छथिन ओ मैथिली पढ़ै छथिन आ अपन प्रतियोगिता परीक्षामे मैथिलीके ऑप्स मने ऑप्शनल पेपर वैकल्पिक विषयके रूपमे चयन करै छथिन। मुदा मिथिलाके लोक जतेक करै छथिन, मिथिलाके छात्र जतेक करै छथिन, ओहिसँ कम संख्यामे दोसर क्षेत्रके गैर मैथिली भाषी सेहो नहि करै छथिन। तऽ गैर मैथिली भाषी मैथिलीके महत्वके बुझै छथिन, ई नीक बात भेलै। एहिसँ मैथिली भाषाके विकास हेतै, संवर्धन हेतै। हम हरियाणोके बच्चाके, राजस्थानोके बच्चाके, छत्तीसगढ़, हिमाचल, उत्तर प्रदेश, हरियाणा, मने बहुत एहन मैथिली हमरा ई सौभाग्य देलनि जे बहुत दोसर दोसर स्टेटके बच्चाके पढ़बैके अवसर धनि मैथिली। नहि तऽ हम हरियाणाके बच्चाके मैथिली विषयके प्रोफेसर बनिके नहि पढ़ा सकितहुँ जँ कम्पीटिशनमे नहि अबितियै। तऽ ईसब हमरा अनुभव अछि। लेकिन ओसब जे पढ़ै छथिन से चावसँ पढ़ै छथिन, एकटा लक्ष्य कऽ कऽ पढ़ै छथिन आ मैथिलीके गम्भीरताके सङ्गे लै छथिन। हमरा सबके ओहिठाम कनेक एक रत्ती मानसिकतामे खोट अछि, ओ धू मैथिलिए छियै, बिल्कुल सही बात, मैथिलिए छियै, हौ धू एकरा लए की तैयारी करब, एहन जे मने मानसिकतामे खोट यऽ तऽ तखन कनेक कनेक दुःख होइए। आ जे मिथिलाके छात्रके एकटा मैथिलीके हृदयगत करक चाही से नहि भऽ पाबि रहल यऽ। आब आश्चर्य लागत ललित जी अपनेके जे हम जखन अपन विभागमे बैसल रहै छी तऽ बच्चासब अबैए जे सर हमर क्लास कोन कमरामे कखन यऽ पुछै लए जे ओ हिन्दीमे बात करैए। तऽ हम पुछलहुँ जे अहाँके घर कतऽ, तऽ कहै छथिन शुभङ्करपुर बा मशरफ बाजार, एहन एहि तरहसँ नाम सी एम कॉलेजमे कहै छथिन। हम मेरा क्लास कब से है। आब ओ दरभङ्गाके बच्चा छियै, बच्ची छियै, मुदा ओ मैथिलीमे नहि बजै छै। पुछलहुँ जे अहाँके घरमे मैथिली नहि बाजल जाइए, तऽ नहि, नहीं बोली जाती है। तऽ तखन तऽ दुःख होइए जे मैथिलीके जे मिथिला राज्यके एखन परिकल्पना हमसब करै छियै, ओकर राजधानी दरभङ्गा हेतै, ताहि दरभङ्गामे जँ मैथिली नहि बाजल जेतै तऽ मैथिली कतऽ बाजल जेतै? ई सब एकटा प्रश्न छै। बहुत बहुत बड़का बात कहलनि आओर जे बात हम प्रायः कहिते छी हर ई हमर की कहू, ई हमर हृदयके बहुत करीब ई चीज अइ जे बड़ा विचित्र स्थिति भऽ गेल छै। अहाँ घरसँ बाहर निकलू, अहाँके दरभंगा तऽ मानि लिअ कनि नमहर जगह भऽ गेल छै, राजनगर, बेनीपुर, एहन एहन तरहक जे छोट छोट बाजार सब छै, बाबूबढ़ी भऽ गेलै या फेर आनन्द, मतलब सहरसा, सुपौल कतहु चलि जाउ तऽ ओहिठाम जे एहन तरहक जे स्थिति छै ई बड़ा भयावह स्थिति भेल जा रहल छै। हिन्दियो जे छै से ओ हिन्दी प्रॉपर हिन्दी नहि छै, शुद्ध हिन्दी नहि छै। तऽ ओहि परिस्थितिमे आओर बहुत बढ़िआँ कहलनि हेँ जे मैथिली छै मतलब मैथिलिए छै। आइ अहाँ लग कोनो हिन्दी पत्रिकामे, हिन्दी मैगजीनमे, हिन्दी टेलीविजनमे या हिन्दी वेबेमे अगर अहाँके इंटरव्यू अगर होइए तऽ तकरा अहाँ प्रचारित प्रसारित करै छियै, लेकिन हमसभ अगर मैथिलीमे अगर कोनो काज करै छी, अरे उएह तऽ छै। तऽ ई जे अहाँ कहलियै बिल्कुल सही बात कहलियै। खैर उएहमे किछु प्रकाश पुञ्ज सेहो हमरा सबके देखा रहल अइ, किछु किछु जे छै से दीप दीप्तिमान होइत सेहो भोरुकवा सेहो टिमटिमाइत हमरा सबके भेटै छथि। अनुज कुमार झासँ जे सिलसिला शुरू भेलै, मानि लिअ यू पी एस सी मे बहुत आगाँ निकलि गेलै। तऽ U P S C, B P S C मे एखनो बहुत गोटा हमरा बेर बेर ई चीज हम अहाँके कहैत रहलहुँ हेँ, बहुत गोटा कहै छथि जे आर्थिक रूपसँ ओतेक सम्पन्न नहि छी, सिलेबसके कनेक अभाव छै, ऑनलाइन चीज मटेरियल सब जे छै से नहि उपलब्ध छै। तऽ ताहिपर की अपना सब किछु काज कऽ सकै छी जे, आओर कारण जे छै से हमरा लगैए जे भगवती अहाँके सब चीजसँ परिपूरित कऽ देने छथि, जतेक अहाँके पद प्रतिष्ठा मान मर्यादा भेटबाक चाही सब भेट चुकल अइ, तऽ फेर किए नहि ललित आओर नारायण दुनू मिलिकऽ किछु एहन कृत्य करथि जे ओ जे लड़का सब, जे ओ बच्चा सब जे एकटा आशा लऽ कऽ फोन करै छै, आब हमरा हम कोन हमर क्षमता की अइ से हुनकर नहि पता छनि, लेकिन ओ अगर फोन करै छथिन जे भाइजी अहाँ किछु कऽ सकै छियै, अहाँ किछु करियौ, तऽ हुनका सभक लेल हमसब की कऽ सकै छी? अहाँके हम पूर्णतः आश्वस्त करै छी जे यू पी एस सी आ बी पी एस सी के लेल जतेक मेटेरियल, ओना मेटेरियलके सन्दर्भमे ई अपनेके हम कहि दी, हमरा ई मने नीक लगैए ई कहैमे, चूँकि हमर ओहिमे कर्म यऽ, हमर ओहिमे परिश्रम यऽ, लगन यऽ, निष्ठा यऽ, जे कोनो बच्चा कतहु तैयारी करै छै मुदा मेटेरियल प्रायः एक बेर नारायण झाके अवश्य पढ़ैत अछि, देखैत अछि बच्चा। ओहि बच्चा सबके हम अहाँके माध्यमसँ सेहो आश्वस्त करय चाहै छी जे सभटा मेटेरियल हम हमरा लग अछि आर ओकरा हम सुन्दरसँ संशोधित कऽ के एकटा जे इम्पैक्ट रूपमे कहल जाइ छै ओ हम सभटा मेटेरियल हम अहाँके मार्फत अहाँके द्वारा हम ओतेक तकनीकी ज्ञानके हमरा अभाव यऽ जे हम ओकरा अपनासँ नहि कऽ पायब, ई कहैमे हमरा कतहु हिचक नहि अछि। तऽ ओ हम सभटा देब, खाली ओकर व्यवस्था भऽ जाय जे ओ चलि जाय ऑनलाइनपर। तऽ अगर मिथिला मिरर ई काज करय तऽ आर बढ़िआँ बात छैक, हम हृदयसँ स्वागत। मिथिला मिरर अहूँके सब गोटाके, अहाँके तक ई आश्वासन दए रहल अइ, अहूँ सब गोटाके आश्वासन दऽ रहल अइ जे सर अगर एते मेहनत करै छथि, ई हमरा सभक कर्तव्य बनैए जे ओहि चीजके हमरा सब संगठित रूपसँ, सुसंगठित रूपसँ, समृद्ध तरीकासँ अहाँ सब तक पहुँचाबी। ई हमर हमर टीमके काज अइ, पूरा व्यवस्थित हमर जे टीम अइ से व्यवस्थित रूपे ओहि चीजके हमसब ओहिठाम तक जरूर पहुँचेबनि। जी, भविष्य केहन देख रहल छी? एक तरफ हम ई देख रहल छियै जे हरियाणा, हिमाचल, उत्तर प्रदेश, ओहिके बाद लऽ लिअ राजस्थानके बच्चा पास कऽ रहल छै। दोसर दिस जे एकटा मोनमे ई छै जे मिथिला मतलब मधुबनी, दरभंगा, एहन तरहक लोकके, हम चूँकि अपनो ओहि जगहसँ छी लेकिन हमरा ई चीज बड़ा खराब लगैए, लेकिन ओहिठामका लोकसभ नहि आबि रहल छथिन, दोसर दिस बाहरी लोकसभ आबि रहल छै। तऽ ओहिमे नारायण बाबूके एहिठामसँ भविष्य केहन देखा रहल छनि? U P S C, B P S C के सिलेबसमे मैथिलीके जतेक पोथी सम्मिलित अछि पाठ्यक्रममे, ओ पोथी बाजारमे भेटै नहि छै। किछु छपै छपबै छथिन साहित्य अकादमी वा मैथिली अकादमी, ओ छुहि उड़िया जाइ छै। कारण ई हम देखै छियै जे कमीशनके बच्चा जे यऽ ओ मैथिलीके किताब जरूर किनैए। एक एक बच्चा 2000 3000के मैथिलीके किताब किनै छथिन। तऽ ई एकटा बहुत पैघ बात भेलै जे मैथिलीके किताब लाखक लाख बिकाय, मुदा ओ किताब बिका रहल छै जे U P S C, B P S C के पाठ्यक्रममे छै। हमरा ई कहैमे कनेकोटा मने संकोच नहि भऽ रहल यऽ जे विश्वविद्यालय स्तरपर जे पाठ्यक्रम बनै छै ओहिमे एहन पोथी सब देल जाइत अछि जे पोथी कतहु उपलब्ध नहि रहैत अछि। हमही जँ पाठ्यक्रम बनबै जाइ छी, हमही ओ काज कऽ दै छी, मुदा ई काज नहि हेबाक चाही। हमरा कतहु ने कतहुसँ कचोट यऽ, तेँ ई बात कहि रहल छी अपनेके। पाठ्यक्रममे एहन पोथी दियौ जे साहित्य अकादमी छपै छै, जकरा मैथिली अकादमी जकरा छपै छै, वा कोनो प्रकाशक छै जे प्रकाशक नीक जकाँ सर्कुलेशनपर ओ ध्यान देथिन। आब हम 50टा कॉपी अपन छपा लेलहुँ या 200 कॉपी अपन किताब दऽ दी, हँ जँ हम देलहुँ तऽ हमर ई नैतिक धर्म अछि जे ओहि किताबके उपलब्धता बाजारमे बनै वा नहि बनै, कमसँ कम जे मैथिलीसँ जुड़ल टीचर छथिन तऽ हुनका तक जरूर पहुँचै। तकर कमी हमरा बुझाइए। मैथिलीके भविष्य तऽ बहुत उज्जवल अछि, किएक तऽ हम जखन आइसँ 10 साल पहिने हमरा एकटा छात्र नहि रहै एम ए मे, हम अपन पी जी के जे विभागाध्यक्ष महोदय वा महोदया छली ओहि समयमे, तिनका कहियनि जे 2टा सी एम कॉलेज पठा दियौ। मुदा आब पी जी मे एहिठाम 15टा 20टा रहैत अछि। तऽ मैथिलीमे छात्रके संख्या बहुत बढ़ल अछि। एकर सबसँ पैघ योगदान यऽ जे मैथिली संवैधानिक भाषा बनल, तैँ यू पी एस सी मे आ तैँ माननीय मुख्यमंत्री तत् मने नीतीश कुमार 2007मे हुनको दृष्टिमे ई बात छलनि, तैँ ओ एस एल पी वापस लऽ कऽ ओना ओ नीक काज कयलनि। हुनका हम हृदयसँ हुनका प्रति धन्यवाद ज्ञापित करै छी। तऽ मैथिलीके भविष्य बहुत उज्जवल यऽ। आब ई अपने सोचियौ जे एखन जे 50टा मैथिलीके सीट निकलतै तऽ ओहिमे 50% रिजर्व रहतै। ओ रिजर्वमे जे रिजर्वके कैटेगरीमे अबै छथिन तिनका लेल ओ सीट छैक। तऽ ओहि वर्गके सेहो आब कनेक एक रत्ती जागरूकता एलै हँ पहिनेके अपेक्षा। आब मैथिलीमे जे एखन एखन जे हमरा लग अनुपातिक गप करबै तऽ हमरा ई कहैमे कनेको हिचक नहि यऽ जे आब गैर ब्राह्मणके संख्या 90%, 90% मैथिलीमे छात्रके रूपमे रहैत अछि। तऽ लालू प्रसादके जे ई आरोप छलैक ओ तऽ आब निर्मूल कतहुसँ हमरा सत्य नहि बुझाइत अछि। हँ, तहन मैथिलीके प्रति जे एकटा प्रतिबद्धता छैक, हम जे कनेक क्षेपकमे कहलहुँ जे दरभंगाके लोक नहि मैथिलीमे, ब्राह्मण एहिठाम बजै छथिन मैथिलीमे। आर किछु जाति बजै छथिन, पढ़ल लिखल लोक बजै छथिन, मुदा तरकारी लेबैवालीसँ जहन गप करबनि जे की दर यऽ परोड़ या झिङ्गली, तऽ ओ हिन्दीमे उम्हरसँ जवाब दै छथिन। कारण हुनका भाषाके प्रति जागरूकताके कमी छै। ओकरा हमरा सबके जगबय पड़तै जे अहीँके भाषा छी। हमर एकटा अपन व्यक्तिगत, चूँकि हमर लालन पालनके बहुत बड़का श्रेय बंगालके जाइ छै, तऽ ताहिमे मैथिलीमे हम काज करब। हालाँकि परिवरिश हमर हिन्दी मीडियासँ होइए, मुदा जे पहचान हमरा देलक से मैथिली देलक। एकरा कहबामे जे छै से हमरा गर्व महसूस होइए स्वयंके। अगर वैश्विक स्तरपर लोक आइ हमरा चिन्ह रहल छथि तऽ ओ शुद्धके मैथिलीक कृपा, तेँ हमरा अहाँके सङ्गे हम बैसिकऽ एहिठाम बात कऽ रहल छी। तऽ ई हमर अपन व्यक्तिगत मानब अइ जे ओ तमाम भाषा मरि गेलै जे भाषाके अपन मीडिया नहि छै, कारण मीडिया माध्यम छै जे अहाँके बात दोसर जगह तक पहुँचेतै। तऽ अहाँके लगैए जे मैथिली पत्रकारिता जे साहित्यकार लोकनि द्वारा एखन धरि कयल गेलै से बहुत हद तक जे जे समयानुकूल जे चीज चलि रहल छै, कारण एखन समय तऽ ब्रेकिंग न्यूजके छै, आओर समयके सङ्गे नहि चलनाइ आओर साहित्यकार द्वारा पत्रकारिता, मतलब ओ एक तरहसँ हम ओकरा साहित्यकारता एकटा नया नाम हम ओकरा देने छी, तऽ ओ लगैए कतहु ने कतहु पिछड़ापनके जे छै से संवाद सम्प्रेषणमे जे छै से ओहि तरहक प्रखरतासँ जे चीज निकलिके एलै से ओहिमे कमी रहि गेलै, या हमरा सब जे सत्ता छै तकरासँ सीधे सीधे सवाल नहि पूछि सकलियै? साहित्यके जनमानसके ध्यान आकृष्ट करबैके काज मीडिया करैत अछि। हम नीक रचना करै छी, मुदा ओ रचना जनमानस बुझै तखन जनमानसके ओहि साहित्यके प्रति आकर्षण हेतै। तऽ मीडियाके तऽ घोर अभाव अछि। मैथिली भाषाके संवर्धनमे जँ कनेक कमी कतहु होइए तऽ ओ मीडियाके अभाव अछि हमरा बुझलासँ। दोसर बात जे हमरा सबके एकटा इहो रहक चाही जे हमर मैथिली मीडिया, मैथिली भाषाके माध्यमसँ कोनो अगर मीडिया आयल अछि एहि संसारमे, एहि मिथिलाके बातके उजागर करै छथि, तऽ हुनका प्रोत्साहित करक चाही। हमरा सबमे एकटा ई कमी अछि जे हिन्दीमे जे कतहु कोनो बात होइत रहै छै तकरा चाउसँ हमहूँ हिन्दी बाजै छी, हम हिन्दी। दोसर बात कि जखन अपने हिन्दीमे बात करऽ लगबै तऽ लोक अंग्रेजी बीचमे बजऽ लगै छथिन, मैथिलीमे बात करबै तऽ हिन्दी बजऽ लगै छथिन। एकर अभिप्राय भेलै जे हिन्दीवला बा हम हिन्दी बजै छी तऽ हमरा भेल कि नहि, एहिठाम अंग्रेजी बाजनेसँ हमर कनि प्रभाव बेसी होयत, आ जहन मैथिली बजै छी तऽ बीचमे हिन्दी एहि दुआरे बजऽ लगै छी जे हमर प्रभाव एहिसँ। तऽ हिन्दी लग मैथिलीके हीन बुझै छी, अंग्रेजी लग हिन्दीके हीन बुझै छी। ई जे दोषगत प्रवृत्ति अछि, ई दोषगत प्रवृत्ति भेल, तकर त्याग हेबाक चाही। आ मैथिली भाषाके जे मीडिया यऽ, जे मैथिली भाषा साहित्यके संवर्धनमे लागल यऽ, तकर प्रति प्रोत्साहनके भाव रहक चाही। कतहुसँ कोनो प्रोत्साहन केना, जखन मैथिली मीडियाके अहाँ सुनबै, अहाँ देखबै, अहाँके सुनब आ देखब इएह प्रोत्साहन भेलै। ओ तऽ ठाढ़ भए गेलै अहाँके बीचमे, अहाँ हुनका सहलाबियौ, हुनका कहियौ कि नहि हम अहाँके देखै छी, हम अहाँके सुनै छी, तऽ हुनका सन्तोष हेतनि आ अपन कर्म कर्मपर गर्व हेतनि। बहुत सुन्दर बात, बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ। आओर प्रायः निचोड़ जे छै से जे मैथिली आन्दोलन रहलैए, मैथिली आन्दोलन खास कऽ ओहि ओहि चीजके जकरा बिहारके तत्कालीन मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव जकरा दूधमे का माछी जेना निकालि कऽ फेक देलखिन, पुनः एकटा लड़ाइ चललै आओर बहुत नमहर लड़ाइ भेलै, आओर तकरा बाद अन्ततः जे छै अन्ततोगत्वा जीत भेलै। ओहिमे जे कृत भारत रत्न पण्डित स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी कऽ कऽ गेला हे, तकरा तऽ हमरा लगैए जे सम्पूर्ण मिथिला कहियो हुनकर ऋणसँ उऋण नहि भऽ सकैए। खैर, आओर निश्चित रूपसँ हमरा सबके बहुत दिनसँ ई प्लान अइ जे किछु हमसब सङ्ग मिलिकऽ ओ तमाम विद्यार्थीके लेल, तमाम छात्रके लेल हमसब काज करी। सर मटेरियल देतथि, ओकरा केना व्यवस्थित रूपसँ हम अहाँ सब तक पहुँचाबी, हमरा हमर सबके जिम्मेदारी, हमर टीमके जिम्मेदारी अइ। आओर सरसँ जे छै से हम एखन तऽ मानि लिअ फॉर्मली बात केलहुँ हँ, एहिके बाद जे छै से टॉपिक दर टॉपिक हमरा सब बातचीत करैत रहब आओर छोट छोट बात करब, ताकि ओकरा अपना सब अहाँ सब व्हाट्सएप पर ओकरा विभिन्न रूपसँ जे छै से ओहि चीजके लऽ कऽ ओकरा अहाँसभ पाठ्यक्रममे जे छै से जे चीजसभ छै। बिल्कुल, हँ सर, बिल्कुल यूट्यूब पर तऽ हम देबे करबै, यूट्यूब पर हमसभ देबे करबै ओ चीज संगठन, मतलब संगठित रूपसँ, लेकिन हमसभ एहि तरहे बनेबै जे लोक ओकरा ओहिठामसँ डाउनलोड कऽ कऽ ओकरा सर्कुलेट करथि, ताकि ओ प्रचार प्रसार आओर बेसी होइ, सहजतासँ जे छै से ओ चीज डिस्ट्रीब्यूट भऽ जाय। तऽ तमाम तरहक चीज जे छै से हमसभ करब। सर, अपने एतेक समय देलहुँ, एतेक फरिछा कऽ बात कहलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आ अपनैयोके बहुत बहुत धन्यवाद। अहिना अपने मैथिली मिथिलाके लेल काज करैत रही। मिथिला मिररके प्रति हम हृदयसँ धन्यवाद जे मिथिला आ मैथिली भाषाके संवर्धनमे ई एकटा एहन मीडिया अछि आइके डेटमे जे मैथिलीके आवाज उठबैत अछि, जे मैथिलीके स्वर बुझैत अछि, जे मैथिली भाषाके केना संवर्धन होइ ताहिमे लागल रहैत अछि। धन्यवाद मिथिला मिरर आ धन्यवाद परम प्रिय ललित जी। बहुत बहुत धन्यवाद सर। अहिना जे छै से आशीर्वाद दैत रही हमरा सबके, आओर हमसब जते युवा वर्ग छी से निश्चित रूपसँ अहाँके सङ्गे हमरा सब जे छै से हनुमान बनि कऽ निश्चित रूपसँ जे सेतु, जे पुल अहाँ सब बना रहल छी, जते गोटा लागल छी, हमसब एक एकटा पाथर निश्चित रूपसँ जे छै से पुल निर्माणमे देबे टा करबै, आओर निश्चित रूपसँ पुल बनबो करतै, हमसब चढ़ि कऽ जे छै से पार सेहो उतरब। सहयोगी धीरेन्द्र झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहि विदा लेब, आओर अन्तमे कहब जे अपने लोकनिके अगर प्रोग्राम नीक लागय तऽ चैनल जे छै लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ लेब, अगर नहि नीक लागय तऽ डिसलाइक सेहो कऽ देबै, आओर ई जरूर लिखब जे केना हमसब एहि चीजके आओर बढ़िआँ कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।